सौतीन से हमर ससुर के केना गिरा बाबूजी, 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 अरे बाप रे। बाबूजी। हद भऽ गेल। अहाँ सब किया राति दिन झगड़ैत रहै छी? की भऽ गेल? बाबूजी, ए, ना हो, ई सौतीन से हम बदला लै छी हम अहाँके। बुझलियै ना? देखो तऽ हमर ससुर के खाय वाला पगड़ी चीज तगड़ी छै सब तऽ खोलि देलक। एकरा लेल कोनो रुकू बाबूजी। झगड़ै छै? के सौतीन के की करै छी अहाँ सब? के हमर की करै ससुर छी? के किया ना छोड़ू ना। घर वाले अहाँके पत्थर पहलवान है। झगड़ा नहि करे जाइ छै। समझैयौ। एकर की दिमाग है एकरा से? तोरा बड़ दिमाग हौ। सब दिन तोड़ तोड़ के देखो केना उजाड़ लखन, देखो। लऽ नहि जाम की? लऽ जाइ छै अहाँ, हैं? किया लऽ जाइ छै? हमरा बाबूजी के एकर तरुआ बड़ पसंद है, तैं लऽ जाइ छै। अपना रोपि लेतै कि ना? किया? छोड़ू ना। अरे तिलकोरे बाप रे। पत्ता लेल अहाँ सब दोसर झगड़ै कथी छी? करतै? बाड़ी झाड़ी बेन है तऽ उपाय जा, हम तोरम नहि तऽ की? अपना बाड़ी में नहीं। अरे बाप रे। चाची वाली सौतीन कहीं के नहीं, सौतीन कहीं के। अरे बाप रे। हाँ? से पहिले कहू ना। से कौन? ए, कनिया बुढ़वा के सब फोड़ अरे निकालऽ, बाप मुँह में रे। ठुस दैले। अरे बाप रे बाप। तोरा घर वाला के मुँह में हमरा घर वाला किया? घर वाला के मुँह में अरे ठुस बाप दे। रे बाप। ससुर के कस दो। कनिया छोड़ ना जा बौआ सब, किया झगड़ा करे जाइ छै? बुढ़वा के मुँह में किया ठुस दै? सीना जोड़ी सीना करे जोड़ी गेलै हन से। सीना जोड़ी करे। जाउ ने, बुढ़बा के लऽ जइयौ, जाउ। से कह ना, अरे बुढ़वा के बाप रे। लऽ कऽ आबै छै, जा, जेना जा, रुक ना बौआ, ए, कनिया सब चुप। रे बाप, ई तऽ मारि कऽ हमरा सठा देखियौ देलक। तऽ कथी? देखबे करहो तोरा। कथी देखे? हमरा खाय के चीज छलै, हम तोड़ लेली। चुप कर, अपना बौआ रह के औकात तोरा। कनिया के से कह ना। समझा रे। छोड़ू ने, तिलकोर के पत्ता के लेल अहाँ सब कतेक झगड़ै छी, समझ में नहीं अबैया। रे बौआ, तहू कनिया के लऽ जइया कनिया। छते छते बौएल फिरै छै। छते अपना छते नहि है। चलू, चलू। चलिया ना, कनिया। ससुर ला तऽ हम छत पर कथी पहाड़ पर चलि जेबै तोड़े लागी। चलिया कनिया, या बाप रे, मारि देलक हमरा। तऽ नमस्कार, प्रणाम, हम परदेसी बाबा अहाँ सबके गोर छू कऽ गोर लागै छी। आ देखलियै अहाँ सब कि तिलकोरे पत्ता लए बुढ़बा के मारि कऽ पसारि देलकै यऽ। तऽ अहाँ सब एना नहि करब। ई गाम घरमे खायवला चीज छै तभे ने खाइ छै लोग। आ एना जे मारि करबै, बूढ़ वृद्धाके मारबै तऽ हड्डी पड्डी सब टूटि जेतै। तऽ अहाँ सब एना नहि करब। आ ई वीडियो देखबाके हुए तऽ ई चैनलके नाम कहियौ या अंगूरी, कतऽ अबै छै से? दीपक उज्ज्वला इंटरटेनमेंट के लाइक करू, सब्सक्राइब करू आ घंटी के निशान जरूर से जरूर दबेबै। शेयर सेहो केनाइ नहि भूलबै। आ एहि चैनल पर एक से एक मैथिली कॉमेडी सब अबै छै, तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब आ शेयर सेहो करब, बुझलियै? बेल आइकन दबाना नहि भूलबै। तऽ इएह के साथ हम सब विदा लै छी। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली।